प्रेस अहाँ सब गोटाके फिरसँ एगो जे छै से नवका वीडियो पर स्वागत करै छी। और आइ हम आबि गेल छी अहाँके लगमा गाँवमे, जेकरा अहाँ बखूबी जानैत हेबै। तऽ लगमा गाँवमे एगो जे छै से बहुत जे छै से कहि सकै छियै उभरता हुआ गायक जे छै से निकलल, और बहुत ही कम उम्रमे जे छै ओ अपन अलग एगो मुकाम मिथिलामे हासिल केलकै। हुनकासँ जे छै से आइ रूबरू करवायब, हम अहाँके मिलवायब, हुनकासँ किछु बातचीत हेतै, हुनका बारेमे जे छै से किछु जानैके कोशिश करबै, कियाकि हुनका बारेमे अहाँ हुनका गीत सुनैत हेबै हमेशासँ, लेकिन आइ हुनकासँ हम अहाँके मुलाकात करबै छी। तऽ स्वागत यऽ अहाँके ऋषभ भारद्वाज जी हमरा चैनल जिला मधुबनी। बहुत बहुत धन्यवाद अहाँके और अहाँके पूरा टीमके, जिला मधुबनी प्रेसके बहुत बहुत आभार। हमरा घर पर आबिके इंटरव्यू कार्यक्रममे हमसब शामिल भेलहुँ। तऽ जेनाकि देख रहल छी हमरा साथे बनल छथि, हुनका जे छै से घर पर छनि। और आब जे छै से सवालके सिलसिला शुरू करै जे छै से पहिला सवाल कि एतेक कम उम्रमे जे छै से अहाँके एतेक बड़का नाम कऽ लेलकै, एहिके लेल छै निश्चित तौर पर जे छै से अहाँके मेहनत केना हेतै, शिक्षा दीक्षा लेना हेतै। तऽ अहाँ कतऽसँ मतलब शिक्षाके शुरुआत केलियै आओर सङ्गीतमे केना कऽ कदम रखलियै जे मतलब बहुत ही कम उम्रमे एगो नाम जे छै से मिथिलामे बनल? सबसँ पहिले एहि क्षेत्रमे आबऽके बात अहाँ कहलियै तऽ हमर एहि खानदानमे 3 पुस्तसँ सङ्गीत आबि रहल छै। हमर बाबा बहुत सुन्दर गबैया रहथिन, पिताजी गोपेश झा जी ओ बहुत सुन्दर गबैया छथिन। ओकर बाद हम एहि क्षेत्रमे एलियै और बचपनसँ अभिरुचि सङ्गीतमे रहल। और रहल शिक्षा दीक्षाके बात अहाँ करू, शिक्षा दीक्षा हम सबसँ पहिले प्राथमिक गुरु हमर पिताजी छै, हुनकासँ प्राथमिक शिक्षा दीक्षा सङ्गीत लेलियै। ओकरा बाद झंझारपुरमे सङ्गीत क्लास आदरणीय रामवृक्ष सिंह जीसँ, गुरुजीसँ सङ्गीतके शिक्षा दीक्षा लेलहुँ, जेकि सङ्गीत प्रभाकर केलहुँ प्रयागराज यूनिवर्सिटीसँ क्लासिकल म्यूजिकमे। ओकरा बाद फेर मिथिला यूनिवर्सिटीसँ सेहो म्यूजिकके डिग्री ग्रेजुएशन फाइनल भऽ गेल। ओकर बाद संगीत शिक्षा दीक्षा चलि रहल छै, अखनो निरंतर जारी रहतै, कियाकि रियाज कहियो खतम नहि होइ छै, जीवन चलैत रहै छै, बस इएह होइ छै। तऽ बिल्कुल रियाज तऽ जरूरी छै और मेहनत जे करै छै वएह जे छै से कलाकार आगे बढ़ि जाइ छै। तऽ अब जे छै से अहाँ जे छै मतलब शुरुआतमे जे छै से कोनो भी स्टेज पर या जाइ छै प्रोग्राम करै लए जे छै से अहाँके शुरुआत जे कोनो वन्दना से बहुते अच्छा, और अहाँके आवाजमे तऽ जे छै से आओर मजा आबि जाइ छै। तऽ एगो शुरुआती जे छै एगो मिथिलाके लेल एगो शुरुआत कोनो भऽ जाइ तऽ हमर ई निरंतर प्रयास रहैत अछि जे कोनो भी मैथिली मंच हो, मैथिली मंच पर हम जाइ छी, सबसँ प्रथम गीत हमर रहैए आदरणीय मैथिली प्रदीप जीके अनुपम रचना, जे काफी प्रचलित गीत छै, मिथिलामे जन जनके ठोर पर गीत निवास करै छै। जगदम्बाही अवलम्ब हमर हे, जगदम्बाही अवलम्ब हमर हे माई, अहाँ बिनु आस हे माई, अहाँ बिनु आस। वाह, मजा आबि जाइ छै जे छै अहाँके सुनि कऽ। आओर अब जे छै से किछु आगेके सिलसिला शुरू करै जे छै से एते कम एजमे जे छै से एते बड़का नाम बहुत बड़ी बात होइ छै। तऽ ऋषभ जी जे छै से एते बड़का नाम भेलाके बाद अगर कतहु निकलै छियै चाहे अपने गाँवमे तऽ लगै छै कि जे छै से किछु अच्छा केलियै हन अपना जीवनमे, कि या तऽ अभी कैये रहल छै आओर प्रयास छै? कोनो भी एकटा लेवल अचीव केला पर अपना आपके तऽ गौरवान्वित महसूस होइए छै, संगे संगे गाम समाजके लोकके सेहो हुनका प्रति गर्व होइ छै। वएह चीज एखन हमरा संगे अछि। खूब नीक अहाँके जे छै गीत सङ्गीत, हम अहाँके जे छै एहि सब क्षेत्रमे एलहुँ आ काफी प्यार आशीर्वाद भेट रहल अछि और आशीर्वाद चाहै छी मिथिलावासीसँ जे एहि क्षेत्रमे निरंतर हम अपन कार्य। बिल्कुल, एहि सबके अहाँके अपन कोनो म्यूजिकके जे कम्पोजिशन अहाँ केने हेबै या खुद बना कऽ जे छै से गबने हेबै, एहन कोनो अगर अहाँके छै तऽ? हमर तऽ ओना बहुत रास कम्पोजिशन छै, बहुत एगो नहि खेलै हँ मार्केटमे। एकटा गीत हम जखन राम मन्दिरके प्राण प्रतिष्ठा होइत रहै ओहि समयमे गेने रहियै, अमित पाठक जीके रचना छै। जे गीत काफी स्नेह आशीर्वाद भेटल हमरा, वएह गीत अपने सबके समक्ष प्रस्तुत करी। हिंदी में छै, कियाकि ओहि टाइम में जे माहौल रहे पूरा देश राममय राममय भेल, हाँ। तऽ वएह टाइम में गेने रहियै हम। नाचे गाए सब नर नारी और साधु सन्यासी, राम नाम के धुन में गए सारे भारतवासी, सारे भारतवासी। बोलो राम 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 राजा राम राम राम, बोलो राम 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 राजा राम राम राम, बोलो राम राम राम। नाचे गाए सब नर नारी और साधु सन्यासी, नाचे गाए सब नर नारी और साधु सन्यासी, राम नाम के धुन में रंग गए सारे भारतवासी, राम नाम के धुन में रंग गए सारे भारतवासी। बोलो राम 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 राजा राम राम राम, सीता राम राम राम, जय जय राम राम राम। बहुत रास एहन गीत नाद छै जे हमर मतलब ई कंपोजिशन तऽ एकटा कहलहुँ अपनेके, और दू चारिटा गीत छै जे आगाँ प्रोग्राममे सुनायब। बिल्कुल, कोनो गीत अहाँके दिल के करीब है या याद है? एकटा गजल से मेहदी हसन साहब के, रंजिश ही सही दिल ही दुखाने के लिए आ जा, एक बार फिर से मुझे छोड़ के न जाने के लिए आ जा। वह गीत से सुनाबी। एक बार मुझे छोड़ के जाने के लिए आ, रंजिश ही सही दिल ही दुखाने के लिए आ, रंजिश ही सही। एक बार, एक बार, एक बार मुझे छोड़ के जाने के लिए आ, रंजिश ही सही दिल ही दुखाने के लिए आ, रंजिश ही सही। बहुत धन्यवाद। जे होता है सीखा हुआ संगीत, एकरा कहै छै जे छै से अहाँके सीखल संगीत जे छै से सुनियो के लगै छै जे हँ मेहनत केने छै।